कियो मिता की हाल चाल? बड बढ़िया यऽ पंडीजी। इम्हर कनी खेत देखे लए आबि गेलियै। हम कहाँ कहै छियै जे अहाँ मेला घुमै लए आयल छलियै यऽ? अहाँ बात बात बड बनबै छियै पंडीजी, लेकिन आइ काल्हि मे हमरा लग नहि रुखान अछि आ नहि बैसला, तऽ बात कथी से बनेबै? अइयो अहाँके मुँह कोनो रुखान आ बैसला से कम यऽ? आब जे कहियै अहाँ। 1947 मे देश आजाद भऽ गेलै, तकर बाद जकरा जे मोन मे अबै छै बाजि दै छै। हे एना नहि कहियौ सरकार, अहाँ सब तऽ पढ़ल लिखल छी, हमसब तऽ मूर्ख चपाट छियै ने, की एना नहि कहियौ। कोनो बात नहि। अहाँ कतऽ इम्हर आयल छलियै यऽ? हम आयल छलहुँ तऽ कहलियै कनि खेत पथार घुमि ली। हँ आ बेस। की कहै छै जे नौकरी तऽ नहि लागल? नहि, कहाँ लगलै। अच्छा कोनो बात नहि, सरस्वती बाबा के आ विश्वकर्मा माता के कृपा रहतै तऽ ओहि घर मे अन्हार नहि छै। हँ देखियौ की होइ छै। हेतै कि कोनो बंदूक आ बारूद थोड़े ने छुटतै। बेस चलू, भूख लागि गेल बड़ जोर हमरा। चलू चलू घरे पर जेता। आ ई खेत ककर छियै? सबटा आड़ि के छाँटि के मिला लेलकै। ओ मिथुनमा के छियै। चोर चोटा सब छै, देखे नहि छियै, भावंश नहि होइ छै साफ। चलू ने आइये राति मे ओकरा नानी के उठा के आनि लेबै। नहि नहि से सब नहि करबै, चलू। नानी के नहि लेबै? नहि। मौसी के? हे छोड़ू अहूँ। यौ दुलारचंद, की हाल चाल छै? हाल चाल की रहतै, देखते छियै छागर चढ़बै छी। अहाँ सब जगह कलम कोनो थोड़ी तोड़ै छियै। अहीं सब ठीक छी, अपन काज मे तऽ लीन रहै छी ने। हँ ठीके कहलियै, कोना के दिन कटैया। हँ भैया भौजी सब ठीक छथि ने? हँ भैया भौजी, भौजी के बहिन आ my बाप सब ठीक अछि। हँ हँ सम्हरल रहू। सम्हरले छियै। अयौ पूछना, अहाँ मे अहाँके भैया मे दुनू मे से जेठ के छियै? अयौ हँ भैया के 5टा कंटीरबी आ 6टा कंटीरबा, तऽ भैये ने जेठ हेथिन, हमरा एकोटा नहि अछि तऽ भैये ने भेलखिन जे। अहाँ बियाह करबै तहन ने अहाँके हैत। सर रे हम तऽ बियाहे नहि केने छलियै, हम तऽ बिसरि गेलियै। तखन अहाँ कहू आब की हेतै जेठ? अयौ पंडीजी, हँ भैये जेठ हेथिन। किया यौ? कियाकि तऽ बाबू हँ बच्चा मे कहै छलखिन हम बाबू छियौ ई भैया छियौ, तैये से हम भैया के भैया कहै छियै, बाबू के बाबू कहै छियै, भैये ने जेठ भेलखिन। हँ तखन अहाँ ठीके कहै छी, भैये जेठ हेता। देखलियै ने, हँ। हम अहाँके ठीक कहलहुँ ने, भैये जेठ छथिन। ठीके कहलियै, भैये जेठ हेता। हँ तऽ भजे ने बुझै छी। चलू तहन चलै छी। चल की चला।